सब गोटा के प्रणाम। हमर नाम दीपशिखा मिश्रा है और हम दरभंगा से छी। हमर स्कूलिंग दिल्ली से भेल और हम BDS Seema dental college Rishikesh से केलहुँ। हमर विवाह श्री अंशुमान कश्यप जी से भेल और हमरा सबके दूटा बेटी अइ, संस्कृति और विवस्वाना। हमर सासुर अइ भागलपुर। हम दिल्ली में प्रैक्टिस करैत रहिए मिश्रा क्लिनिक के नाम से और अंशुमान माइक्रोसॉफ्ट इंडिया में काज करैत रहथिन। तखन हुनका यूके आबऽ के अपॉर्चुनिटी भेटलनि और हमसब सब परिवार यूके आबि गेलियै। पिछला 3 साल से हमसब यूके में रहि रहल छी, मिल्टन कीन्स में। लगभग 2 साल पहिने हम एमसीएस यूके से जुड़लहुँ और एकरा से जुड़ला के बाद एना लागल कि अपन जेना ई विदेशी धरती पर एकटा परिवार भेट गेल है। ई छुट्टी में हम सब अपन बच्चा सबके लऽ कऽ दरभंगा गेलहुँ। दरभंगा में श्यामा मंदिर के दर्शन कराबऽ लऽ गेलहुँ हम दुनू बेटी के। श्यामा मंदिर हमर हृदय के बहुत करीब है, कियाकि हम अपन बाबा संगे ओतऽ जाइत रहियन। मॉर्निंग वॉक पर बाबा जाइत रहथिन तऽ हमरा सबके लऽ कऽ जाइत रहथिन। ई मंदिर के निर्माण 1933 ईस्वी में महाराजा कामेश्वर सिंह द्वारा कयल गेल छै और एकर महाराजा रामेश्वर सिंह के चिता स्थल पर एकर निर्माण कयल गेल छै। ई मंदिर बहुत ही भव्य छै और एकर गर्भगृह में माँ काली, जिनका श्यामा माई भी कहल जाइ छै, हुनकर प्रतिमा के साथ साथ बटुक भैरव और गणपति भी छथिन। ई मंदिर में दुनू पद्धति से पूजा कयल जाइ छै, तांत्रिक और वैदिक दुनू पद्धति से पूजा होइ छै। एतऽ एतऽ विवाह जेहन मंगल कार्य सब भी संपन्न कयल जाइ छै। ई मंदिर के एक एकटा रोचक तथ्य छै कि ई मंदिर के प्रतिमा महाराजा साहब जे छथिन से फ्रांस से मंगवेने रहथिन। नवरात्र के दौरान एतऽ बहुत पैघ मेला लगै छै, पूरा परिसर के ही बहुत सुंदर से सजायल जाइ छै। हमरा तऽ एतऽ साँझक आरतियो बहुत सुंदर लगैया। श्यामा मंदिर के अहाँ एकटा मिथिला संस्कृति के और दरभंगा राजवंश के आस्था के प्रतीक भी मानल जाइ छै। जे जिनका भी एतऽ जाके अवसर भेटनि, दरभंगा जाके अवसर भेटनि, तऽ पक्का श्यामा मंदिर, श्यामा माई के दर्शन जरूर करब। धन्यवाद।